बड़ा बाबू आयल है, छोटा बाबू आयल है, चौकीदार सब छै। बड़का बाबू आ छोटका बाबू तोर बाबू है सबटा खाली। ए बतिया नहीं तोरी है। आ बाबू तू केहन छ? हमार सार मोगिया हा थपड़ी मारे ला बड बुझै छी सार, तू तऽ नकाइन कऽ कऽ छोड़ि देला सारी गौवा में हमरा। तू है तऽ मोगिया हा बना देलक हमरा। ए हौ भगवान, हौ केहन बेटा कापूत जन्म दऽ देला हौ। रौ तऽ हाथ हटा ने गाल पर से रौ, नीक जगह मरद जगह रह ने। अब केना के छाती के उतार देलियै? घिना के नाक काटि के तू छोड़ि देले हमरा। नाक तऽ तोर लगले। गई मे हमरा तऽ जुलुम बुझाय। तोर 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 टाइम भेलै, चल बेचे, साँझ पर भऽ गेलै, बेचबो करबे कि नहि? तोर तोड़ै छी, तू जाना झुमनी तोड़ग ना। अरे मगिया सार तोड़बे की की करबे तू? तोड़ ना जल्दी। तोड़ै छी हाउ, राति आँखि में रतौनी पकड़ने छलग। ए रौ देव, कतबो कहै छियै मोगिया जकाँ नहि बड, मरद जकाँ तोड़ ने सरिया कऽ। सबटा झुमनियो तोड़ि के लऽ गेलै। एते दूर के लोक हमरा बाड़ी झाड़ी के देखऽ चाहै छै। बड़ बजै छ तू, कनि तोड़बा से नहि होइया। रौ हाथ नहि ने चमका ने तऽ मारबो हुराठ लाठियो छोड़ि देने छी। तोड़ल नहि होइया? तोड़ै छी कि नहि? ई कब कब लगे है हाथ में, गल गलस पेन के तोड़ै छै ई। गलस कहै छै गबलस कहै छै? ए गबलस बहन छौ मोगिया हाथ, तू तऽ हमरा घिना देले। बूढ़ भाला डाँढ़ नहि लिवाल होइ छै तोरा, केहन छ कपार में हमरे बाल बनल गेल छ, अथी छलक तोरा। रौ तोड़ न तू सरिया के अस्थिर से तोड़िया हे, बतिया नहीं तोड़ी है, ओकरा जुआ दी है। नहीं हमरा आँख में बटम लागल है, तोरा आँख में दूरबीन लागल छ। हमरे आँख में बटम लागल ये? बड़ बुढ़वा बजै छै, देख तऽ केना करै छै बुढ़वा नहि तऽ। रौ हम बज जब तोड़ न रौ, रौ उ छोड़ि दै छी जहाँ बजबै छियै तऽ इहो छोड़ि दै छै काम। गदैया कते बुढ़वा बजै है, बूढ़ भऽ गेलै नाक में लगले रहै छै सब दिना। रौ लोल पर से हाथ हटा नहि ले। तऽ कतऽ लिए डाँड़ पर? रौ सर मोगी हारो गाड़ि बोम कैला चमकबै छै, लोक हँसैये। तऽ केना के छै तू सिखा ने दे हमरा। अस्थिर से एना के चल, हम सब बूढ़ भऽ गेली तऽ केहन बढ़िआँ चलै छी जे लोक देखै है तऽ कहै छै हँ है राजलाल के शरीर एखनो। आ तू केहन हमरा कोखि से जन्म लेले जे एना करै छै एना करै छै, लोक की कहत से कहत तू। तू ककरा लग गेल छलह से? घीरा घीरा तोड़ली या? हाँ या जुआल जुआल छलैया, तोड़लिए ग, नहि देखेलक तू? जुआल हा फेक नहि देलही रौ? नहि, बड़ महग है। आहो भगवान हो जुलुम केल, एहन बेटा नहि दीता तही में ठीक छल ग। भगवान के किया कहलक जे हमरा पठा देलक तोरा कोरा में? सार आँखि में उंगली भाँकि देबै चमकबै चमकबैत चमकाबै चमकबैत। हरामी बूढ़ भऽ गेला तऽ कहिके। लगो नहि छै आलू वाला चश्मा, तऽ सुझेतऽ कतऽ तोरा? तोर हमरा तऽ नहि सुझैया तोरा, तोर ओहे पिलुआ वाला नहि लीहे। बुढ़वा बड़ बजैत रहै, बड़ बड़ बजैत रहै छै बुढ़वा सब। 10 कट्ठा झुमनी केने छियै, एकोटा जे सरिया के बिकायल होय लॉकडाउन में सब कहै छै बेमारी बेमारी होइया। हे देखी, हे देखी बतिया बोरा सब जे तोड़ि लै छै। गदैया बुढ़वा तऽ बड़ बकर बकर बजै अपना। बीच बीच में छै मुरई धऽ देने छलियै, सेहो देखै छी कते नीक छै, एक नंबर मुरैयो बैठल छलै बढ़िया। ई सर मुगिया मन कर अरे ए बुढ़वा एना केना करै एना छै केला तू? ओना केला ढोलबै छी रे? तोरा कथी लागल ह? अस्थिर से नहि होइ छौ तोरा? नहीं लागल। बुढ़वा तऽ कोनो कर्म के नहि छै, जाय तै मारल लगे अपने मने। मारबो कि सार मोगिया, हम मारि दो, साफ कऽ देबो हम एहि खेते में। आइ सब्जी नहि बिकेलै, नहि बिकेलै। मारल तोरा जोख लिखता कि ना? धोख लिखते ई कैला टोलबै छै, काम कर ना अस्थिर से। ऐसे एक सखाज बने। आइ जे बनै छै बियाह हो जे करबै से कोन जाने एना रहतै मोगिया पर। राजलाल प्रणाम सर, प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम यौ चौकीदार साहब। रौ सर, रौ ठीक से बाज, हम बैठ जाइ छी। जा हमरा तऽ नहि नहि ताहि दुआरे बाप तू दारू सिखबाक चाही ने हमरा। के छियै राजलाल ई मोगिया हाथिया? हाँ यो सर मुरई छै, मुरई, मुल्ली मुल्ली। नहीं नहीं देखिए रहे हैं, बड़ा खाद पानी लग गया है। ए बहुत बढ़िया, हमरा खेत में जे जाइत होइए आ 10 गाँव में पूछिया हुआ। अरे तुम लोग हल्ला काहे कर रहा है? नहीं, हल्ला नहीं। बोले हैं कि सब्जी देखने। हाँ बोलिया छोटा बाबू एल छे संगे से हो। छोटो बाबू छथिन यार? हाँ। तऽ की बात कहू सर? तो लॉकडाउन में हमरा खाना डाला में तो भगा देलिए सब्जी वाला सबके, तो सब्जी किछ ले ले एलिए यो। सब्जी हाँ रे तोड़ न लो मोगिया हाथ हरा तू केला बेल जा तू तोड़ नहीं है ई सब के सब कतऽ के है ई सब? ई सब नहीं चिन्है छी, नहीं देखै छी। भाड़ा बाबू आयल है, छोटा बाबू आयल है, चौकीदार सब छै। बड़का बाबू आ छोटका बाबू तोर बाबू है सबटा खाली। बड़का बाबू आयल है, छोटा बाबू आयल है, चौकीदार सब छै। बड़का बाबू आ छोटका बाबू तोर बाबू है सबटा खाली। ए ए छोटा, ए छोटा, ए छोड़ हल्ला कर रहा है रे। यहाँ केना करे पुलिस जाओ वाला सर। ए हल्ला कर रहा है रे, छोटा बाबू बड़ा बाबू समझता नहीं है रे किसका काहे से करे छे रे? तो यहाँ देखी केना मारे मौगी के देखी। अरे दैया काहे बोल रहा है? दैया काहे बोल रहा है? ए लड़का, ए इधर तक, इधर तक। जब तुम देख रहा है यहाँ 3 चौकीदार है, यहाँ छोटा बाबू आया हुआ है, तुम बोल रहा है छोटा बाबू बड़ा बाबू कौन है? सीधा तुम लड़का है रे, ए तुम लड़का है रे। कहू सर? तो ये ऐसे उसे काहे बोल रहा है रे? लड़की सब ओकरे दोख है। अरे मुड़ी मचरुआ के। अरे चुप ना रहो सर। कानून को हाथ में नहीं लीजिए। हेलो राजा जी। नहीं नहीं सर नहीं बुझलिए, धिया पुता है नहीं बुझे चाहिए थे। तो आप इस तरह से इस उम्र में जो धाक लेके अपने बच्चे पर इस तरह से छूट रहे नहीं हैं, मार- भराट तऽ देखै छियै लटका सब बनौने छियै, एहि पर झुमनी लटकेबै, घीरा छै, परवल देखै छियै सोहरल जाइ छै। अच्छा वो तो सब्जी देख रहे हैं हम, काफी आपको जी, मतलब जी, हरा जी। भरा है एकदम से, बहुत अच्छा है। सर हम सुने हैं टीवी पर देखते हैं बड़ा आजकल खाद पानी डालता है किसान हमारा। बड पड़ै सर हमरा सबके भेटैया ई साग सब्जी जे करै छियै। हमर ई मौगिया बेटा जे ये लक्ष्मी ये हमरा घर के, ओ जे भरि दिन चलबैया खुरपी तें ओकरे बदौलत छै, लेकिन चालि बड खराब छै के रति। अच्छा एगो बात बतलाइए सर। हाँ, बोलिए। आब अपने सब आबि गेलियै। देखियौ अपने ई जे तो देखै छियै साग सब्जी तोड़ने छियै बहुते आगर से अपने घर सब लए ल लिए सर। सुनू ले लो ना, ले लो ले लो। पाइ दऽ दियौ आ लऽ लिअ यहाँ सब हटाउ। छोटा पैसा मांगता है ये छोटा बाबू से तुम पैसा मांग रहे हो, तुमको डर बर होता है कि नहीं? पता है सर सीधे पकड़ेंगे और दोनों बाप बेटा को अंदर ले चलेंगे। अरे सर तो हम सब तो गरीब आदमी है, उपजा के खाई छियै। अरे वही लॉकडाउन में हम लोगों की सैलरी नहीं मिल रहा है तो पैसा कहाँ से देंगे? और सबसे पहली बात ये रहा कि तुम लोगों को पता है ये खाद ज्यादा डालने के जुर्म में अंदर कर सकते हैं। समझा? सर बोल रहे हैं सब्जी लऽ तो- लिअ, एना घरे लए छलियै तोड़ने, जाउ लऽ लिअ। चलो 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 चलो। ए चौकीदार लेके चलो तुम लोग सब्जी। और जाइए आप लोग सब्जी दुकान तोड़िए और जाइए बाहर मार्केट में। मुखिया बेटा बस मार के रखना, बड़ा कमरिया लचकाता है। सर अब की करिए, अब तो धिया पुता है। ठीक है ठीक है चलो हम लोग तो संभाल कर रखिए, बहुत बदतमीजी बोल रहा है। रे रे सार मोगिया बा की भेला? हमरा तऽ तू कपार खेलै आब। कथी लए कपार खेलै? दू चारि सए के सब्जी तोड़ने छलियै, पुलिस बा सब लऽ कऽ गेलै तोरा चलता। खौका नेर खौका पैसा डाला कोनो कर्म के नहीं, तोरा तऽ लूट के लऽ के चलि अरे गेला। मोगिया बा गार बंद नहि करलक तऽ मुँह चूरि देबौ हम सार बहन चोद। खौती वाला कहाँ के नहीं तऽ जाय ताय घुमैत रहै छै रौ खाली। नहीं नहीं हिला तो तोरा केला करेज फटे है? ऐसा पहिने जे तोड़ के रहतियै गेल बिका गेल रहते तो नहीं भेंट होइत। ई मंगनी जे छीन के लऽ गेलै सब्जी से हिलौने जे घुरैया सार कमर जे लचकौने घुरैया सबटा खा के बैठल है तू हमर। तो तू नहीं देखे छला से? देखलियै ना तू एना एना करैत रह चारू बगल, आइ मारबौ चल गाम पर जाय तू पहिले। चलो ना तोरा थोड़ देबा, कतर कतर तोरा थोड़ देबा। ए रौ सार मुगिया बा रौ घिनौले रौ, चल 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 गाम पर चल चल, आइ तोरा हम पीटबौ ऊ पीटान, चल तू पहिले या या लटको बनबै के छलै सोहो छोड़ि देलियै या। लकवा वाला पुलिस वाला सब कोनो कर्म के है? तैयो कहै छै मुगिया गारि नहि पढ़ी। ओकरा नहि गारि पड़ै छै। केकरा पढ़ै छी तू? घुमने में या या पिलुआ फैल गेल छलै। पिलुआ लहा छलै या? हाँ। या दही पुलिस में और खाऊ पिलुआ वाला केनी कटहर फड़ल छौ, अपने गाछ छियै। बा बड़ी नमहर नमहर या या कटहर छै। हाँ तऽ एतबी एतबी पिलुआ जकाँ फड़तै तऽ थोड़ा नीक लगतौ। तो हमरा कहबो न केला जे एतना गाछ भऽ गेलै, एतना कटहर फड़े एहिमे। अरे ध्यान दिया ना ना चमकल है लोग घसबाई नहीं होतो दौड़ के चल जाइत रहतो लिहे अलुआ। बांस पर तोरा लटका के राखि देबो कैला ओनाहिते रखवारी करे ने। हम बांस पर लटक के यह पहरा करैत रहबै भरि दिना। तो हम जे घास करे ला जे से चल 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 घास कर जा खलिया पिया तब जिया घास कर जा या या या।